जय मिथिला। आइ राजनगर विधानसभा क्षेत्र में भाजपा के विधायक प्रत्याशी सुजीत पासवान जी के नामांकन कार्यक्रम छल। एहिमे हजारों हजारों के संख्या में जे छै भीड़ छलै और खास करके विशेष अतिथि के रूप में अगर जानल जाए तो गोवा के मुख्यमंत्री और डॉक्टर प्रमोद सावंत जी आयल छलथि या और बहुत नीक भाषण देलक या। साथ में सर अहाँ तऽ पूरा मंच के संबोधन कऽ रहल छलियै, केना की रहलै? सबसे पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद। अहाँ एगो बात कहलियै जे हजारों हजारके संख्यामे कार्यकर्ता आयल रहै, बात सही छै और देखने हेबै कार्यकर्ताके जे उत्साह और उमंग छलैए, मतलब कल्पनासँ बाहर छलै। हमसब कल्पना नहि केने रहियै जे हमरा आरके एते जन समर्थन मिलतै आजके समाजमे। तऽ तैँ आओर मिथिलाञ्चलके धरतीपर प्रमोद सावंत जीके भव्य स्वागतो भेलै आओर हमरा आरके खास करके एन डी ए परिवार जोर शोरसँ लगल छै आओर आबैवला 11 तारीख जे चुनाव हेतै, जे उत्साह आइ देखलियै वएह उत्साह ओहू दिना देखबै अहाँ। अच्छा सर, 2 करोड़ नौकरी के बारे में अखन तऽ प्रमोद सावंत जी कहि रहल छलथि, तऽ अपनो कहियौ ने, अपना सब तऽ बिहार के छियै खास करके। निश्चित रूपसँ डबल इंजनके सरकार बनतै। नरेंद्र मोदी आओर नीतीश कुमार जे कहै छथिन ओ पूरा करै छथिन। निश्चित 2 करोड़के रोजगार भेटतै बिहारमे, सही में। निश्चित रूपसँ भेटतै। सर अहाँ की कहि सकै छियै, एहि बेर जे जन सैलाब देखलियै या कुर्सी जते छलै एहिसँ दुगुना हमरा लगैया बाहरमे आदमी सब छलै। एहिठामका जे छै से एहि बेर अहाँके 50,000 मतसँ कमसँ कम 50,000 से जीततै एहि बेर राजनगर। 50,000? 50,000। आ जीतो दऽ देलक प्रमोद सावंत जी। प्रमोद सावंत जी जे एलखिन हेँ, ओ जे कहलखिन हेँ जते मानि लिअ माननीय प्रधानमंत्री आओर माननीय मुख्यमंत्रीके जे योजना छनि, जन कल्याणकारी योजना, जे कि मानि लिअ कोन घर कोनो घर छूटल नहि छै, कोनो ने कोनो योजना हर घरमे गेल छै, ताहि आधार पर एतुका उमंग जे देखलियनि, खास कऽ युवाके युवाके जे उमंग देखलखिन हेँ ताहिसँ ओ कहलखिन हेँ, तैँ ओ कहलखिन जी हम सुनिश्चित भऽ कऽ जा रहल छी। मालो पहिना देलक यऽ। हँ तऽ 100% ओ माला बुझि कऽ पहिरेलखिन हेँ। अच्छा, विपक्ष पर की कहबै अहाँ? कटाक्ष तऽ बहुते एहिठमा देखैके मिलल यऽ। विपक्षके तऽ अपना अंधराठाढ़ी आओर राजनगर विधानसभामे तऽ देखै छियै एखन तक उम्मीदवारो नहि घोषित भेलैए। अच्छा। हँ, डर से जे भऽ सकैए कोनो जोरदार टक्कर वाला उम्मीदवार अबै? जी, डर से एतऽ कोइ उम्मीदवारी दै लए नहि चाहै छै। कोइ राजनीतिक दल जे छै, विपक्षी पार्टी जे किछु राजनीतिक दल छै, ओ एतऽ नॉमिनेशन तक एखन तक कोनो टिकटके नहि सुनिश्चित केलकै, ने कोइ नॉमिनेशनके एखन तक कोइ चर्चा भेलैए। देखियौ, बात अगर करब करैत रहब तऽ बहुत देर भऽ जायत। सर अहाँ की कहि सकै छियै, एहि बेर जे एतेक जन सैलाब कोनो भी कार्य कोनो भी पार्टीमे नहि देखैके मिलैत रहै छै जेकि भाजपामे? आइ जे ई अहाँके देहाती क्षेत्रमे एतेक जे जनसैलाब उभरल छलैए, ई सब नरेंद्र मोदी जी आओर माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जीके देन छियनि। छोट बच्चासँ लऽ कऽ वृद्ध तक कोनो व्यक्ति, कोनो तरहके व्यक्ति, कोनो उम्रके व्यक्ति एहन नहि छथिन जिनकर नरेंद्र मोदी आओर माननीय नीतीश कुमार जीके योजनासँ लाभान्वित नहि भेलखिन हँ। आइ एहि रोड सड़क जे देख रहल छियै हम, एखनका जे सुविधा छै, आइके डेटमे हमसभ पटना जाइ छी तऽ 2.5 से 3 घंटामे पटना चलि जाइ छी। एक दिनमे पटना पहुँच कऽ डॉक्टरसँ इलाज करा कऽ पुनः घर वापस चलि अबै छी, जे कि आइसँ 20 साल पहिले हमरा सबके एकटा दरभंगा जाइके लेल सुबहमे अगर 8 बजे घरसँ निकलै छलहुँ तऽ 10 बजे रातिमे अबै छलहुँ हँ, ततेक असुविधा छलए। एखन हर तरहसँ हमसभ सुविधामे छी, विकसित भेलहुँ हँ। एकरे कहल जाइ छै विकास। बिजलीके सब समस्या होइ, आइ देख लियौ जे सरकारके द्वारा 125 यूनिट बिजलीके जनताके लेल देल गेलैए, किसान सम्मान निधि देल गेलैए, वृद्धावस्था पेंशनके बढ़ोतरी भेलैए। कोन काज नहि भेलै? रोड सड़क पानि। पहिलुका समयमे नेताजी सब अबै छलखिन तऽ मंचसँ घोषणा करै छलखिन जे हमरा अहाँ वोट दिअ तऽ हम अहाँके पानिक सुविधा देब, सड़क बनायब, बिजलीके सुविधा देब। आइके देशमे कोनो मुद्दा नहि रहि गेलैए। पानि, सड़क, बिजली, स्वास्थ्य सब बनि गेलैए। आइ काल्हिमे खाली विरोधके विरोधीके मुद्दा रहि गेलै जे मने फल्लाँ एना, मोदीजी एना। तऽ ये बात छै, हमसब बहुत सारा विकासमे जा रहल छी आओर ओजुका जे भीड़ छलै ताहिसँ हमरा सबके अनुमान लगैए जे राजनगर विधानसभा मधुबनी जिलामे 1 नम्बर स्थान रहतै। अखन हमरा साथ पूजनीय छथि गीतानाथ जी, तऽ हुनके से जानकारी लै छी कि आखिरकार अपना उम्रमे एतेक बढ़िआँ युवा देखलियै या कोनो दोसर पार्टीके ओर से जे भाजपाके ओर से देखा रहल है। भाजपा प्रकृत प्रदत्त पार्टी छियै, ई मानव क्रिएशन नहि छियै। एहि दुआरे एकर अगुआ जे छै आदरणीय प्रधानमंत्री नरेन्द्र मोदीजी, ओ व्यक्ति नहि छियै, ओ अवतार छियै। तऽ अवतार जे किछु करतै तऽ स्वाभाविक छै जे मानवसँ सुपर रहतै, मानवके ओकरा सङ्गे तुलना नहि कयल जा सकै। तऽ ओहि स्थितिमे आबिके अजुका जे कार्यक्रम भेलै आओर ओ कार्यक्रमके तहत जे गार्जियन, माय, बहिन, युवक, युवती जे कोइ उपस्थित भऽ कऽ आशीर्वाद देलखिन सुजीत पासवानके, ओ एक्सपेक्टेड छलै। सर, की कहबै, परिवारवाद पर बहुत कटाक्ष एहिठमा देखैके मिलल यऽ कि भाजपामे कोनो परिवारवाद नहि चलै छै। आओर सर कहलखिन जे प्रयोग आओर प्रकृतिक बेस पर पार्टी अछि, नहि कि कोइ मानव क्रिएट केने अछि। तऽ परिवार पर, परिवारवाद पर जे कटाक्ष करि रहल छै, ओ कोन हिसाबसँ? परिवारवाद पर कटाक्ष एहि दुआरे होइ छै जे बहुत ज्यादा पार्टी जे छै आओर जे पार्टी छै, सब अपन परिवारके लऽ कऽ चलै छै। जेना आरजेडी, आरजेडीमे देख लियौ, पिता, पत्नी, माने माता, पुत्र, पुत्री, एक दिससँ जे छै पूरा परिवारे लागि गेल छै। तऽ तैँ ओतेक कटाक्ष हमर पार्टी जे करै छै परिवारवाद पर, ओहि दुआरे विश्लेषण करै छै जे परिवारवाद नहि हेबाक चाही। राजनीतिमे एकटा जे छै बहुत बड़का सोच हेबाक चाही। जे नेतृत्व करयवला आदमी छै, तकरा आगू बढ़ेबाक चाही। ई नहि जे हम अपन खानदान दर खानदान, जेना राहुल गाँधीके देख लियौ, विरासतमे भेटल छै, मजा मारि रहल छै। किएक तऽ ओकर इन्दिरा गाँधी, जवाहरलाल नेहरूसँ ओकर खानदानी चलि आबि रहल छै। ओ बुझै जे हमर बपौती अछि, ओ बपौती जकाँ काज करै छै। आइ भाजपे एहन पार्टी छै जाहिमे परिवारवादके कतहु गुंजाइश नहि छै। काल्हि एहिमे प्रदेश अध्यक्ष यदि आइ दिलीप जायसवाल छथिन, तऽ काल्हि जे छै से हमर जखन जे सुजीत पासवान कैंडिडेट छथि, ओहो भऽ सकैत छथि। काल्हि एगो अदना कार्यकर्ता सेहो भऽ सकैत छै। तैँ परिवारवादके हमर पार्टी जे छै से बेसी विरोध करै छै आओर विश्लेषण एहिपर बेसी करै छै। आशा करै छी अहाँ सबके वीडियो नीक लगल हुए आओर एहि वीडियोके जते ज्यादा हुए अहाँ शेयर करब। धन्यवाद।